हम बबली झा सावन सोमवारी व्रत कथा सुना रहल छी। ई व्रत सोमवारीमे तऽ सुनले जाइत अछि, साथ साथ मधुश्रावणियोमे यदि 13 दिनका बदला 14 दिन 15 दिन पाबनि पड़ि जाइ छै तऽ बीचमे एक दिन ई कथाके प्रस्तुत राखि लेल जाइ छै। ई कथा एक दिन सुना देल जाइ छै, से हम सुना रहल छी। प्राचीन कालमे एक गाँवमे एकटा ब्राह्मण रहैत छलाह। हुनका एकटा बेटी रहनि। हुनका भाग्यमे लिखल छलनि जे ओ विवाह होइतनि विधवा भऽ जेती। ब्राह्मण जतय वर ताकय जायत निश्चित ओतय कोनो प्रकारक अनिष्ट भऽ जायसँ ओ वर मरि जायत। एहिसँ ब्राह्मण बड़ दुखी भेलाह। ब्राह्मणीके कहलनि, सुनू, आब हम वरक उद्देश्यमे कतहु नहि जायब। ब्राह्मणीके किछु अर्थे नहि लगलनि। बड़ अनुरोध कयला पर ब्राह्मण बजलाह जे जतय जाइत छी कथा ठीक ठौर करैत छी। विधि तेहन ने डांग मारैत छथि जे वरक मृत्यु भऽ जाइत छनि। एहि जीव हत्यासँ हमरा आब वैराग भए गेल अछि, तेँ हम आब जीव हत्या नहि करब। मुदा ब्राह्मणी मानलखिन नहि। बजली, बेटा तँ लोककेँ कुमार रहियो जाइत छैक, मुदा बेटी कतहु कुमारि नहि रहलैक। सौंसे गाम हमरा दुरदुरौने रहैए, तेँ जेना हुअए तेना करैये पड़त। अंतिम सभा रहैक। एकटा ब्राह्मण घुरि कऽ घर जाइत रहथि। हुनका ब्राह्मण पुछलखिन जे जँ अहाँक योग्य कन्या भेटत तँ विवाह करब? एहि पर ओ ब्राह्मण उत्तर देलनि जे जँ योग्य कन्या भेटि जायत तँ किएक नहि करब। घर जा ब्राह्मण ब्राह्मणीकेँ कहलनि, हम वर आनि देलहुँ, आब शीघ्रहि विवाहक ओरियान करू। छटपटाइत ब्राह्मणी सभ किछु ओरियान डेराइत मोने बेटीकेँ आनि बैसौलनि। विवाह भेल। जखन दुनू वर-कनियाँ गोसाउनिकेँ गोड़ लागय गेल तखने वरक मृत्यु भऽ गेलै। क्षणहिमे गीत-नादक स्थान पर कन्नारोहट पसरि गेल। सभ ओहि वरकेँ अर्थी पर लऽ श्मशान घाट जाय लगलाह। तँ ब्राह्मणक बेटी कहलखिन जे हमहूँ हिनके संगे जायब। बूढ़-पुरान सभ बुझौलनि, परतारलनि जे अहाँ मुइल लोकक संग कोना जायब? मुइल संग जीवित क कोनो सम्बन्ध नहि। मुदा ओ ठानि नेने रहथि जे आब हम एतय नहि रहब, संगहि जायब। अन्तमे बूढ़-पुरानकेँ सभ कहलनि जे हिनका एकटा खाट पर चढ़ा बोनमे दय अबियौन। संग-संग ब्राह्मणक बेटी सेहो गेली। ओहिठाम चाननक एकटा गाछ छल। ब्राह्मणक बेटी ओहि गाछ तर नितहु एक डाही भोर, एक डाही साँझ कऽ कानथि। ओहि गाछ पर विधि-विधाताक वास छलनि। विधि पुछलखिन विधातासँ जे एतेक रातिमे के कनैत अछि? तखन विधाता कहलनि जे एकटा ब्राह्मणक बेटी छथि, ओ विधवा भए गेल छथि। तखन विधि कहलखिन जे हुनका विधवा जन्म कोना कटित होइतनि? विधवा कहलनि जे एहि दुआरे अहाँकेँ कोनो बात नहि कहैत छी। ओ साओनक सोम करती तँ हुनका विधवा जन्म कटि जायत। तखन विधि पुछलखिन, एहि सोमक व्रतक विधान कोना की करय पड़तनि? विधाता सभटा फरिया कऽ कहलनि। नीचाँ बैसल ब्राह्मणक बेटी सभ किछु सुनलनि। ओ हलसि उठली। साओनक सोम लगिचा गेलैक। पीयर फूल, हरियर दूभि आ सिन्दूर लऽ लऽ कऽ 14 ठाम पूजा कयलनि। एकटा सोम कयलनि तँ स्वामीक एक अंग डोललनि, दोसर सोम कयलनि तँ दोसर अंग डोललनि, तेसर सोम कयलनि तँ तेसर अंग डोललनि, चारिम सोम कयलनि तँ चारू अंग डोलय लगलनि। पाँचम सोममे ब्राह्मण राम-राम कऽ उठलाह। ब्राह्मणीकेँ कहलनि जे हम बहुत देर तक सूतल रहलहुँ। बड़ गाढ़ नीन छल। ब्राह्मणी कहलनि, हमरा गाम चलू। दुनू गोटे गाम गेलाह। लोक सभ ब्राह्मणीकेँ कहय लगलनि, ब्राह्मणी अहाँक बेटी जमाय अबैत छथि। ब्राह्मणी कानि उठली। बुझलनि लोक खौंझबैत अछि। कहलखिन, किए चौल करै छी? हमर बेटी कतऽसँ आओत? सभ जखन बड़ बेसी जोर देलकनि तखन आबि देखलनि तँ सत्ते दुनू गोटे छलखिन। ब्राह्मणी बड़ खुशी भेली। तेँ जहिना ब्राह्मणीकेँ पहिने भेलनि तेहन ककरो नहि होइक। जेहन ब्राह्मणीकेँ पाछाँ भेलनि तेहन सभकेँ होइक। जय भोलेनाथ। गोड़ लगै छी। जय विधि विधाता।